रहै छी। तू हमरा खेलना देखबै छै बछिनिया नहि तन कतऽ कहाँ से उठा कऽ हमरा माथ पर आबि गेल। कोढ़ीबा कते दिन से तोरा कहै छियौ हमरा मेकअप के सामान घट गेलै आइ तू आइ तू तऽ नहि आइ लुते छिछि लागि गेल रहौ आइ जब नहि आइ गेल तऽ बियाह के लखैले मरकी वाला कहाँ के लेतौ के खाइ बेर में एको बेर नहि कहै छै हम नहि खाइ आइ तऽ हमरा काटि के खा दे आ कोनो सामान के हुआ तऽ कुछो नहि आइ देखছি एको बेर नहि जवाब दे मुँह में खराब भऽ गेल हौ। एकरा कथी कहल की अलिय कथी बजलियै नहि बजलियै कोन बाजक चाही कनिका बढ़िआँ से तब ने सुनत। ला बाबू पानी, तोरा प्यास लागि गेल होतो ना? पानी लैला। हाँ, हम जाने छी बूढ़ पुरान के कनिका बेसी ठोठ रही सुख। हाँ, जे सही बात कहला। मन ठीक छौ? हाँ, मन तऽ ठीके छ। रात में देखला गैस बन गेल रहे बड़ा जोर से। ये अरे बाबू, तोरा नहि लग छौ हम बड़का भऽ गेल छियै? ए बाप के कहियो बाल बच्चा बड़का नहीं होइ छै, सब दिन ओकरा लेल बौए होइ छै। की तू हमर बौआ छ, सब दिन बौए रहबा। नहि, हमरा भनसो कराबो दी ना। भनस उ सब तऽ तोरा लूट सिखा देले ह नै तऽ बनाबे एबे करतै। तऽ हम कपड़ो सी लै छियै, पर्दो सब बिन लै छियै। पर्दा सब बढ़िया लूर है तऽ बढ़िया बात है, जहाँ जेबा वहाँ बढ़िया तोरा मानदान होतो है। तू सीख लेला तऽ औरो बढ़िया वाला बात है, जेमे कहे के कोन बात। नहीं लगे छौ तोरा सबके आब हमरा बारे में सोचे के चाही? तोरा बारे में सोचे के चाही उ तो सही बात है। बाप तो मूल पर तो सब दिन बात रहबे करे छै। से नहीं, मतलब आब हमर बियाह शादी भऽ जैती, हम अपना घर दुआर में जैतियै, सब चीज रेख देख करतियै, अपन घर बसैतियै, तेना नहीं लगे छौ? बियाह शादी? हाँ, हम अपन घर द्वार में चलि जैतियै तऽ ठीक रहिती ने, हम अपन घर बसैतियै। ए तू की बजै छा बियाह बोला शादी? ने, तोरा सबके लड़का नहीं भेटै छौ तऽ कह, हम एकटा लड़का के मोन पड़बै छियै। केहन बात बची ढिमकी, ओकर ते विचार नहीं होइया। बाप मतार के ओहन बात कहती गार्जियन के? चुप दा। देखो। गेली कि नहीं गेली यहाँ? जाओ तो सब जे से है बजै छी। कोन कोन सोचाय अहाँके? गाँव घर में कते लड़का लड़की सब उड़हर जाइ है। केहन बात बजै छी के माय गए। एकरा कथी हो गेली कनिया? एहन समय चलली कनिया, ई की बजे ही, कथी भऽ गेली एकरा? बाबूजी ओकर बात पर ध्यान नहीं देथिन, लेकिन जर जवान भऽ गेलै आ बियाह शादी के बारे में सोचऽ पड़लै कनि। हाँ, लगन पाती के समय हेबे करे, देख के ऐसा झिमकी के बियाह कऽ दिअ पर। उ सब गोटा विचार करबो तब नहीं होते बियाह शादी। होबे करती की। हम चाह बना के लेने अबै छी। अच्छा जा। अखन के लइको से एडवांस भऽ गेलै, की कहू नहीं कहू। आइ ढोलपुर वाली भौजी, अहाँके रमण वाली कनिया के धिया पुता नहि होइया? दो ओकरा से कथी आस हम करबो? चेक तेक नहि करेलियै? घर बिका गेला, चेक नहि करेलियै हम। की छै, कथी लए नहि होइ छै? कथी लए नहि होइ छै से? तऽ बेटा लए किछु सोचै छी कि नहि सोचै छी? दूर, कथी सोचू, वएह सोचते सोचते पूरा दुबरा गेली हम। दुबराइला कथी, आब तू टटा के करची भजबे सोचे। देखी ना ये दीदी, उ रमौल वाली भौजी के बौआ नहीं तो दोसर बियाह नहीं कर देती भैया के। आगे ढिमकी चेक नहि करेलकै डॉक्टर साहब? चेक करेलकै यो तऽ डॉक्टर कहाँ कहलक यो ओकरा में खराबी कहियो नहीं बौआ होतौ। ये की कहियो, मोयो लगैया आ बिल्टौआ के देखै छियै और चिंता होइया। आरो बिल्टौआ छै, आरो बिलटौले जाइ छै, जमीन जायदाद सब बेचने जाइ छै ओकरा पाछू। की हेतै नहि हेतै सोचाइए। आगे हम एकेटा बात कहै छी, हमर बात तऽ घर में कोई माने ना है, तैयो अपन बजि लै छी, मुंह खराब कऽ लै छी। गे तो रमोल वाली के मनबही ना? ए हम केला मनै है? दोसर बियाह जने करतै तऽ आब तऽ वंशे नहि चलतै ने, वंश के बुरा देतै तऽ। हे तऽ लेकिन कोई नारी छै, ककरो दिल के ओकरा चोट नहीं लगतै दोसर बियाह करै? नहि जानै छी, ओ एक नंबर के महाबझनिया है। आ हमरा दिल में जे चोट छै से हम तऽ बेटा के अपन बियाह कऽ के रहबो आइ। हम तऽ कहै छी माय दौ ने 4 अपने माय के लत से 4 खैती तऽ ओ सीधा भऽ जेतै। 4 नहि, ओकरा बुझा समझा बौआ अहाँ लड़की ताकू हम बियाह करै बेटा। दीदी तोरा लगे बड़ माया लगी हो ओकरा पर। माया लगे कि हमरो एगो नारिये छी ने गे। ए आई अपना खानदान के बात जे हो से। हां, सेहो बात है कि अपन वंश केना चलतै। होता चाहे। हाँ। होता चाहे तो 100 दिन तर में बासो होवा वाला लड़की खोजऽ पड़तै। दान दहेज नहि भेटतौ से बुझली। रमोल वाली भौजी के तो हम अकेले देख रहे। ए आई अपना खानदान के बात जे हो से। की भेलै? कैला कोने छी? नहीं कुछो। कोई किछु कहलक? नहीं। तहन फेर कैला कोने छी? अपना भाग ला करै छी, करम ला करै छी, कैला करबै? भाग ला करम ला नहि बुझै छी, फरिसा के कहू ने। एकटा बात कहू? की बाजू ने। हमर बात मानब तब कहब, नहीं तऽ नहीं कहब। जा अखन तक हम अहींके बात मानै छी, फेर बात मानऽ वाला नहि बुझलियै हम। शुरू करै छी, सुनू ने, अहाँके हमरे शपथ है, हमर बात मानऽ पड़त। कथी अहाँ कहै छी? देखियौ, बियाहके 5 बरिस भऽ गेलै, एको गो धिया पुता नहि भेलै। सबके गार्जियन के आस रही ने जे हमर वंश आगाँ बढ़े। सुनू ने, हमर बात एगो मानि लिअ, हम अहाँके गोर लगै छी। यदि हमरा किनको अहाँ मानै छी तऽ हम अपन शपथ दऽ देली, अहाँके मानऽ पड़त। अहाँ हमरा अपन शपथ दऽ कऽ बान्हू नहि। अरे के नारी हेतै दुनिया में जे अपना रहैत कहतै घरवाला के जे दोसर बियाह करू? बुझियौ ने हम कैला कहै छी, जन्मे देला से मतार बाप नहीं होइए, आ कि केकरो कोइक से बच्चा होते तऽ हमरे बच्चा रहते ने, हमरे अंगना में किलकारी बजते ने। ए, आगे बढ़ बात मानऽ पूरा। नहीं नहीं। नहीं नहीं। रमोल मर बाबू। जायब हम, नहीं। एगो पत्नी दुनिया में सब किछु बांटि सकैया लेकिन अपन पति नहीं बांटि सकैया। हम बांटऽ लेल तैयार छी नहीं, तऽ अहाँके कैला दिक्कत होइया? नहीं मानब हमर बात तऽ मरि जायब हम, चलि जाबी घर दुआर छोड़ि कऽ, मरि बात जायब, तऽ बस नहि- मरल मुँह देखब अहाँ। जायब कि नहीं से कहू, हमर बात मानब कि नहीं? एहन बात सब नहीं बाजू। सुनू ने, सुनू ने, हमरा नहीं होते धिया पुता, हम जानै छियै। तऽ एहिमे अहाँके की दोख है हमरा कहू ने? नहीं, हमर मनसा आगाँ बढ़ऽ पड़तै नहीं। अरे तऽ नहीं नहीं। अरे लऽ लेबै ककरो गोद हम, लेकिन हम दोसर बियाह नहीं करब। नहीं नहीं। बात- नहीं नहीं। बात बुझू। नहीं, सुनू ने, आ बात बुझू। बात अहाँ बुझै नहीं छी रमोल वाली। हम सब बुझै छियै, अहाँके करऽ पड़त, हमर बात मानऽ पड़त। मानबै ने? मानबै ने? हे, हमरा लागि, हमरा लागि, हमरा लागि मानबै ने? अहाँ नहि हमर बात मानबै ने? अहाँ हमरा लाचार करै छी। बुझै छी अहाँ हमर बात नहि मानबै, बुझै छी अहाँ हमर बात नहि मानब। ठीक है, हम अपन किस्सा आइ खतम कऽ दी जाइ तऽ। ई की करै छी? करऽ दिअ हमरा, तब ने अहाँ बियाह करब नहि दोसर। हमरा अचित में नहीं करब हमर लागी। नहीं, ई सब छोड़ू ना। मानबै कि नहि मानबै से कहू हमरा। अहाँ जे कहब हम से करब, जे कहब से करब। करब ने? चलू हमरा संगे, उठू उठू। ये दीदी, अहाँ के तऽ रमोल वाली हमर कनिया बड नीक ह। बाबू एकटा बच्चा तऽ जन्मा भी नहीं सकी। से नहीं कहली, दोसर आइडिया सोच न, दोसर में दिक्कत कर खाली तोरा से, खाली बेकार के बात में दिमाग रखै छै। माय सुनू ने, एकटा बात कहै छी। हाँ, कथी कहबा? आब अपनो घर में किलकारी बजतै, अहूँ पोता पोती के मुंह देखब। अहाँके बेटा दोसर बियाह करऽ के लेल तैयार भऽ गेलै आ हम करबै अपना हाथसँ। देखलियै अहाँ केहन बुझै छलियै पुतहुके, आ पुतहु केहन निकलल। कहै छै औरत सब चीज बर्दाश्त कऽ सकैए, सब चीज बाँटि सकैए, सोना चाँदी सब दऽ सकैए, अपन घरवला नहि बाँटि सकैए। से पर्यंत ओ बाँटऽके लेल तैयार भऽ गेल। के वंश चलबऽके बड्ड उपाय सब छै। गे दीदी, तू कैला हमरा माय के ओते पट्टी पढ़बै छी? पट्टी नहि पढ़बै छियौ, नीक बात कहै छियौ। तो तऽ तोरा सबके कपकपा कऽ लगै छौ ओल जाहित कहै छै। वंश बढ़बला आइ काल्हि वैज्ञानिक युग छै, साइंस के जमाना छै। टेस्ट ट्यूब बेबी होइ छै, या नहि रहत कोनो आश्रमसँ, अनाथ आश्रमसँ ककरो उद्धार कऽ लेबै, आनि कऽ ककरो बच्चा पोसि लेब। तू ई कह, ई एजमे छा तैयो घरवला बाँटि सकै छा? तऽ अपना बेर तऽ बड़ा बुझाइ छौ। आ तू कह तऽ, तू बाँटि सकै छ अपना घरवला? एहन दिन भऽ जेतौ तब बाँटबिही? कह ने। मन मुँह नहि केना खुलै छौ, मुँह केना झुकि गेलौ? आ तू